अपने लोकनि दिससँ सेहो आओर एहि मंच दिससँ सेहो। आब हम मैथिलीके एकटा एहन वरिष्ठ कविके अपने सभक सोझाँ करऽ चाहै छी जे एक समयमे नून तेल अखबार निकाललनि, अपने सम्पादक, अपने कंपोजिटर, अपने हॉकर, अपना बल पर मधुबनीमे ओहि नून तेल अखबारसँ हरबिर्रो मचबऽवला और मैथिली पत्रकारिताके एकटा नव आयाम जोड़ऽवला, जे असगरो लोक कतबा किछु कऽ सकैए तकर वानगी प्रस्तुत करऽवला कवि, मधुबनीसँ लगभग 7 किलोमीटर हटिके एकटा गाम छै कनैल, ओहि कनैल गाँवसँ आयल छथि रामेश्वर पांडे निशांत। निशांत जी नामसँ विख्यात छथि, मैथिलीमे गीत और गजल दुनू लिखै छथि और दुनूमे नव शिल्पके आग्रही छथि, नव बात सब अनलनि हेँ घीच घीचके। और हमरा लागैए जे मैथिलीके आलोचक वृंद सबहक नजरि एखन हुनकर गीत और कविता और गजल पर नहि गेलनि हेँ। बहुत जल्द अगर जहिया हुनका पर नजरि जेतनि तऽ लगतनि जे ई कविमे कतबा आगि, कतबा चिनगी, कतबा चिनगोरा बाँचल छनि और एहिसँ कतेक लाभ मैथिली साहित्यके भेटऽवला छै। तऽ आउ निशांत जी। ई कविता हम सम्बोधित करऽ चाहै छी मिथिला ओहि बन्धु लोकनिके जे रोजी रोटीके तलाशमे गामसँ दूर छथि, मुदा हुनकामे गाम छनि आओर कोना गाम छनि सएह कहैत हमर ई कविता। नेत तुलसी गंगा जल ताम में, नेत तुलसी गंगा जल ताम में, आउ घूरि चलू फेर अपन गाम में, आउ घूरि चलू फेर अपन गाम में। नेत तुलसी गंगा जल ताम में, आउ घूरि चलू फेर अपन गाम में, आउ घूरि चलू फेर अपन गाम में। अंगना में दादी के खिस्सा पिहानी, अंगना में दादी के खिस्सा पिहानी, सुनबै रामायण दलान में, आउ घूरि चलू फेर अपन गाम में, आउ घूरि चली फेर अपन गाम में। ऋषि कुलक दर्शन पितामह में करबै, ऋषि कुलक दर्शन पितामह में करबै, माता पिता सिया राम में, माता पिता सिया राम में, आउ घूरि चलू फेर अपन गाम में, आउ घूरि चलू फेर अपन गाम में। उड़ि कतौ गेलै ने मंडनक सुगा, उड़ि कतौ गेलै ने मंडनक सुगा, लटकल छै बारीक लताम में, लटकल छै बारीक लताम में, आउ घूरि चलू फेर अपन गाम में, आउ घूरि चलू फेर अपन गाम में। चौर चनक पूरी आ फगुआक पुआ, चौर चनक पूरी आ फगुआक पुआ, मजा आबै कोजगरा मखान में, मजा आबै कोजगरा मखान में, आउ घूरि चली फेर अपन गाम में, आउ घूरि चली फेर अपन गाम में। खेत खरिहान में लक्ष्मी विराजै, खेत खरिहान में लक्ष्मी विराजै, हमरो महादेव बथान में, हमरो महादेव बथान में, आउ घूरि चली फेर अपन गाम में, आउ घूरि चली फेर अपन गाम में। कमला कछेर हम गाय के चरेबै, कमला कछेर हम गाय के चरेबै, महिषी नमेबै बलान में, आउ घूरि चली फेर अपन गाम में, आउ घूरि चली फेर अपन गाम में। हुक उठै मन में कुहूकी उठै कोयली, हुक उठै मन में कुहूकी उठै कोयली, चलू झूला झूलैले आम में, चलू घूरि चली फेर अपन गाम में, चलू घूरि चली फेर अपन गाम में। तरसै निशांत जिया डम्फाक थाप पर, तरसै निशांत जिया डम्फाक थाप पर, मन होरी जोगीरा के तान में, आउ घूरि चली फेर अपन गाम में, आउ घूरि चली फेर अपन गाम में। एखन अपने सब सुनल रामेश्वर पांडे निशांत जी से हुनक ई रचना, गाम दिस लोक के बजेबाक आह्वान। सीताकांत महापात्र उड़िया के बहुत महत्वपूर्ण कवि, ज्ञानपीठ पुरस्कार विजेता, हुनक एकटा पाँति छनि जे गाम घुरि चलू। बाद में ई लाइन एते प्रसिद्ध भेलै जे मैथिली कवि डॉक्टर नारायण जी अपन किताब के नाम रखै छथि हम घर घुरि रहल छी। और बाद में एखन गाम दिस अबैके एकटा उजाह लागल छै, जतबा परदेसी सबके ततबा साहित्यकार सबके सेहो। एकरा विद्वान लोकनि नॉस्टैल्जिया सेहो कहै छथिन, ग्राम्य स्मृति कहै छथिन। ई नॉस्टैल्जियाके निगेटिव अर्थ लेल जाइ छै, मुदा आइके सन्दर्भमे जखन सम्पूर्ण विश्व एकटा गाम बनि गेलैए ताहि समयमे ई एकटा सकारात्मक बात भेल। आब तऽ बहुतो नौकरिहारा सब ई कहै छथिन जे परदेशके वातावरण हवा दूषित भऽ गेलैए, हम गामेमे अपन घर बनाके धियापुताके सङ्गे रहब, ई बात एलैए। और हालेमे मानस बिहारी वर्मा जी जखन से गाम आबिकऽ रहऽ लगलखिन, राष्ट्रपति के मित्र, एकटा सीनियर साइंटिस्ट, जहन से जहिया से गाम में रह लगला, गाम में किछु काज सब करऽ लगलखिन हेँ, ताहि दरभंगा और मधुबनी और अगल बगल के लोक सब प्रेरणा ग्रहण कऽ के गाम दिस घूमऽ लगला अछि, गाम में बसऽ लगला अछि। तही भाव के ई गीत छल, ग्राम्य स्मृति के गीत छल। निशांत जी के बहुत बहुत धन्यवाद। आब हम जखन हम सौभाग्य मिथिला में रही तब बहुत रास गाम सब घुमलहुँ और सब कहे जे हमर गाम सबसे पैघ, हमर गाम सबसे पैघ। तऽ बेगूसराय जाय, भागलपुर जाय, आन आन कतेको जिला जेबार जाय, दरभंगा मधुबनी के तऽ लेखे नहि। मुदा अपना जनतबे जे लागल जे मिथिला में सचमुच बड़का गाम कोनो छै तऽ ओ छै उजान। उजान दरभंगा में जिला में, लेकिन कएक बेर हमसब भूल चूकसँ मधुबनीके लोकसब कहै छै उजान मधुबनीमे छी, घीच कऽ आनै छियै जे एकटा बड़का गाम मधुबनीमे सटि जाय। लेकिन वास्तविकता ई छै जे ओ रेलवे लाइन जे छै से ओ पाट कऽ देने छै। उजान दरभंगाके छी, अहाँ सभक छी, लेकिन उजान मिथिलाके गौरव गाम थिक। उजान में से अगर किरण जी का हटा दियौ, मतलब मैथिली साहित्य से, और आचार्य रमानाथ झा का हटा दियौ, तो मैथिली साहित्य में की बचै छै? आचार्य रमानाथ झा और एकदम परंपरा के खिलाफ प्रतिरोध के मुद्रा में तनि के ठाड़ किरण जी के जो हटा दै छियनि, कांचीनाथ झा किरण के, तऽ मैथिली साहित्य में बहुत किछु नहि बचै छै। आ जहन खास कए के हंसराजो के ओहिसँ घीच लै छियै, तकर बाद की? राजकमल चौधरी के दोस्त मित्र हंसराज, प्रगतिकामी चेतना के संवाहक कवि हंसराज, वैदेही के संपादक हंसराज, तऽ से गाम बड़का गाम जाहिमे एक से एक धुरंधर कवि विद्वान, तही गामक एकटा कवि एहि मंच पर आदरणीय लखन जी से आग्रह जे ओ मंच पर प्रस्तुत होइत अपन रचना के संग। तकर बाद दू चारिटा कवि और छथि, महत्वपूर्ण कवि छथि। हमसब आइ आचार्य रामजी ठाकुर जी विशेष के कविता सुनब, जे संस्कृत के अपन एहि इलाका के कहे इलाका से बाहरों के अजोध विद्वान छथि। पता नहीं ई सौभाग्य एहि गाम के छियै आ कि रामजी ठाकुर जी के छियनि, लेकिन छै तऽ किछु जरूर जे ओ एहि मंच पर एतऽ छथि और मंच एकाएक गरिमामय भऽ उठल अछि। लखन जी।